हरदम घड़ी घड़ी कथी जे पैसा मांगते छै हर हमेशा हैं कथी नहि कमा के आबै छी जाहिमे से पैसा अहाँ निकाल लै छियै एखन तऽ अहाँ से नहि मांगबै तऽ केकरा से मांगबै पड़ोसी से मांगियै आ ये तऽ जितने आमदनी रहे तितने खर्चा करे के चाही ना से तऽ हट घड़ी रुपया कथी है हम करो सर्विस नौकरी थोड़ी करै छियै से अहाँके माने बिजनेस करै छियै तऽ रुपया हमरा फड़े है गाछ के पेड़ है पेड़ छै, हम नहि जानै छी हमरा चाही चाही हर हमेशा जखनी आबै तखनी रुपया रुपया कथी करै छै रुपया लोक नहिरा भेजै छियै हँ अहीँके कमाइ पर हमर माय बाप सब एकदम से पलै छै देखने छी हँ तऽ की करै छै रुपया कहि देलियै ने हरदम हमरा नैहर के बारे में उल्टा सीधा नहीं घर के बोलल बारे में हमरा तऽ जोड़त जोड़त हालत खराब है घर में नून से लऽ के तेल से हरदी तक तेल मसाला सब कुछ जोड़ जोड़ पतंग पड़ल छी हम एकरा चाही खाली रुपैया अहाँ दिअ देबै कि गड्डी नहि देबै रुपैआ से हमरा कहू। पास रुपैया पैसा नहीं छै तऽ नहि जाउ कमाइ लए। घरे में रहू हाँ घरे में बैठे तू ही जो कमा के हम क्या ला कुर्सी बैठे छै ला तेल चटाई ला तेल लगा के हम सुति रहै छी सबसे नीक रहतै कऽ सुति रहै छी और के बहुत सब नहीं छै कहाँ तोरा नहीं करै छौ हैं और के सिया नहि छै अहाँ जक तऽ कहाँ करै छी कथी करै छै हाँ? सब कमा जे कमा के कमा बल के- बैंक हाँ। बैलेंस करै छै लेकिन तू कुछ करबो नहि करै छी पैसा के कोनो छाए पता नहि देखै छी कोनो मोरो मजेसी होय तोरा से मांगे छै रुपैआ तऽ देबे नहि करै छी कहै छी नहीं है पैसा हाँ नहीं तऽ पैसा खर्चा भऽ जाइ छै तऽ कतऽ से देब कथी खर्चा ओहो तऽ देखबी घरमे ना खर्चा नहि रहै छै। कपड़ा लै छी खाइ छी पहिरै छी ओढ़ै छी की करै छी ऐसन फैशन करै छी सेहो तऽ देखेबी ना ओते लिख कऽ नहि रखै छै अहाँके देखबै लए लिख के नहि रखने छी हम गार्जियन छी हम घर के अथी छियै तऽ हम पुछबै ने रुपैआ कतऽ जाइ कमाइ वाला छियै तऽ हाँ तब अहाँके पता लगैके सब चाही। एगो एगो पन्ना पर लिख के रखिए हाँ। रुपया दू रुपया जोड़ि जाने के चाही जे रुपैआ कतऽ खर्चा है कोनो अनट खर्चा तऽ नहि भऽ रहल है नट खर्चा नहीं भऽ जखने रुपया मंगली के लागल के आइ 3 दिन 4 दिन से यह अहाँके ढाठी देख तऽ रहल कथी करू कथी करू लुटा दे रुपैआ हम सब दिन कमा कमा के ना रखने रहू आ ना हाँ, तऽ की जखने मांगै करबै? छी 10 गो रुपया तऽ अहाँके मिर्गी उठि जाइ ओ 10 20 रुपया लेबी तऽ दऽ देबो चाय बिस्कुट ले ऐ, हाँ, हम एते तऽ रुपया तू मांगे छी कनिकबो शान्ति से रहल नहि होइ छौ रहे देता शांति से तब ना हैं इहा दिन सब दिन खाली हर हर खर खर हर हर खर खर करत रहे हमरा ना साथे घर में हम काल छियै एकरा कमा हम के आइ है काल रुपया छियै। दह था की हाँ देतै हट नहि घड़ी रुपया हाँ, मांगे देतै हट नहि घड़ी देतै नहि तऽ। एतबे ने काम कऽ के आबै छी जेबे रुपया टांगल रहै है जेमे से रुपया चोरा लै है चोरा ले। जेबी में से? हाँ, नहीं दै छै, तेहन खबरदार सिक्का जे बिचारा अहाँ खराब है। चोर निकलो हन तऽ 10 20 रुपया ए देने कनिया से के जेबी में से। एते बाजऽ नहि बाजऽ नहि बुझला ई ओ घर नहि छै जे मनमे हेतऽ तऽ नाचैत रहबऽ हम कहै छी कथीके दिक्कत तोरा छऽ कथीके दिक्कत छऽ आँय तोरा कोनो चीजके दिक्कत भऽ रहल छऽ आँय खाइ लए भेटते छऽ नुआ भेटते छऽ गहना जेवर भेटते छऽ शौक श्रृंगार भेटते छऽ आ रुपैआ हम दैते छियै बाबू एक बेर काल्हि परसू में लेलखिन 20,000 रुपैआ फेर एक सप्ताह पहिले लेलकै 30,000 रुपैआ फेर ओहि दिना लेलकै हन 10,000 रुपैआ फेर ओहि दिन 5,000 रुपैआ लेलकै हट घड़ी खाली रुपैआ लेबे करे हमरा से आ पूछा की करे रुपैआ लऽ के आँय ये कनिया अते रुपैआ की करै छी कतऽ कोनो जाइ गहनो छै जेवर कते रुपैआ ने खाद खून के गाड़ै छै ताकि ओकर गाछ हेतै ने तऽ डोला डोला बोरा में देख रखबै देख तऽ हमरो लगन गाछ नहि है रुपैआ के जे डोला डोला के तोरा देबो हम। कोनो ना, से रखने काम रह। के आबै छै के अंगना में हरदम एते रखने हरबा रह। धरर हेबे टा करतऽ हेबे टा करतऽ कहै छलियै हँ आकि एहि गाममे बियाह नहि करब एहि गामके लड़की सब जे छै एकोटा सैतल नहि छै एहि गामके आँय, तोरा बड मन लागल छल की कहै बेसी छौ ई सैतल रे छै, जे हट गाड़ी खाली रुपैआ मांगे आब बताइ हम कतऽ से गाछी हट छै रुपैआ देबै झड़ै छै छापै छै तऽ काला मशीन कमाइ छै पैसा के काला कमाइ छै, नहि घर में रह एकर बाप मशीन दऽ देने छै ने ताहिमे से पैसा धरा छापै धर बला। धरा धर धरा धर रुपैआ निकलै छै जेना पैसा बाद हमरा में पास देखने पैसा ने। वैसा नहीं हो अगर पैसा के जरूरत पड़तो तो भाई बाप के फोन करी रुपया गड्डी के गड्डी देतो हम ओते कमाई नहीं छी जब साला भरत भरत हमरा हालत खराब भेल है हँ भाई बुढ़ारियो में समझ गेलियै हम नहीं देबै एको रुपया नहीं देबै तोरा तऽ जे करे बुझल के से जेतै। कह ले हाँ, बुझली ना हम नहीं देबै एको बुझल रुपया जेतै। देख एकटा बात कहत छोड़ा जे एकरा एते टका दै छै करै छै की अरे हमरा तऽ बुझले नहि अरे हम जे काज करै छी हमरा पेंशन उठैया कतहुसँ ब्याज पर पाइ लगेने छी से अबैया तऽ छौड़ाके दऽ दै छियै आँय, हम आ लऽ छौड़ा कऽ- ओकरा दए दै आँय, छै आ आ ई करै छै की पैसा एकर कपड़ा हमही जोड़ै छियै तेल साबुन लिपस्टिक जे होइ छै सन फैशन आँय? पुतोहके और स्वर हम दैते छियै ई पैसा करै छै तऽ करै छै की अरे तऽ से हम बुझबै तोँ जनानी छहक तोँ नीक जकाँ ओकरा पूछहक बेटाके कहक आ कि ओकरासँ प्रेमसँ पूछै लए। बेटा के कहबै आँय। कथी बेटा छापै छै मशीन छै घरमे ई पैसा के कोनो बिलिक करै छै जरूर पैसा करै छै की एकर सब चीज जोड़ि कऽ हमही लाबै छियै साबुनसँ लए कऽ लिपस्टिकसँ तेलसँ जे होइ छै एकर एवली कथी बेरली कमी सबटा रखने लाबै छियै छियै? मोन चूड़ी हमही लाबै छियै छौड़ाके कहि देने छियै कि बौआ घरमे जनानी जे होइ छै ने ओ खुश यदि रहलौ हँ लक्ष्मी खुश रहतौ तऽ घर तरक्की करतौ। ए आ देखक ई लक्ष्मी छै, एकरा तऽ कुलक्ष्मी ए कहतै ई कोनो सही आबै छै पैसा पैसा, ई तऽ कुलक्ष्मी छै, आलो लक्ष्मी हमरा घर से घुरि जेतै। अच्छा एते हल्ला नहि मिलन। कर, सुना ना कनि नीकसँ एकरा जे छै ने प्रेमसँ पूछ। एकरा आब भाँजऽ पड़तै, ई पैसा करै छै तऽ करै छै की से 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 तोही तोही भाँज लग। छोड़बै नहि, बिना पैसा लेने छोड़बै नहि। नहि ना। कतऽ जाइ छै? जाइ छियनि हिनकर चौक तरफ। चौक जाना बंद कर, पहिले हमर पैसा दे। तोहर पैसा? हाँ। कहिया के तोहर पैसा रे? कहिया के नहीं लेली है, बिसरि गेलही? कोन रुपया रे? तोहर दिमाग में सही हो कि नहीं? हमर हाँ? दिमाग बिल्कुल सही है। हम तोहर कहिया रुपया लेलियो? तू ने तोहर घरवाली लेलको और हमरा से पैसा। हमर घर वाली तोरा से रुपया? हाँ। सार पगला गेली हन। हम कमा कमा के रुपया देबे कर छियै, 5,000 10,000 20,000 जहिया हमरा होइ तहिया तहिया। तऽ तोरा से कथी ला रुपया लेलको? आ से की जाने के लिए, मगर हमरा कहै छै कि हमरा बहुत इमरजेंसी है। हम बोले की इमरजेंसी? घर वाला के ससुर बीमार है कि सास बीमार है? कहलकै नहीं, ऐसा में तो कोई बीमार नहीं है। तऽ की करबै पैसा? तऽ नहिरा पटेबै। बाप रे बा, एहि के मतलब ई मौगिया हमरो से रुपया लऽ लऽ के आ नहिरा पठाबै है, आ तब बेर बेर हमरा परेशान करते रहे कि रुपया हमरा दिया, रुपया हमरा दिया। ने ओ तें दुआरे। अरे की कहै छै मनसुख, हम तऽ मौगी से परेशान छी हमेशा। हट घर खाली रुपया हमरा चाही, रुपया चाही, रुपया चाही, आ नहि दै छै रुपया तऽ झगड़ा करैत रहै है। हम इहो बातके पुछलियै, भौजी एते रुपया जे लेलियै हमरा से 5,000 रुपैआ, तऽ 5,000 तऽ कुछ कुछ काम आम हैत तऽ ओहि लए? तऽ कहलकै नहि, कनि नैहरा पठाबैके। नैहरामे कथी लए से राजके बात हमरा नहि बतेलकै। हाँ। हाँ, हम पूछैत रहि गेलियै। कहलकै नहि नहि नहि, हम नहि बताए, हम नहि बताए, नहीं भैया कहि देबै, भैया कहि देबै। हम कहलियै नहि बताउ ने, तैयो नहि बतेलकै। आ अच्छा, तोरा ठीक मालूम है। नहि छौ? ई बात सब हमरा कहाँ पता है जे नहिरा रुपया पठबे। खाली हमरा कहै पूछै छियै ने जे की करै छी रुपया, हाँ। तऽ कहै खाइ छियै, कुछो करै छियै। तोरा हम बता दी हर हर बात के हम खाइतो पीते रहिते ना तऽ घर में ऐसे सामान या पेरते उड़ती तऽ शरीर में ना पेरती तऽ ओहे ने सेहो ने कुछो हम देखै छी। हाँ। लेकिन आइ हमरा पता चलि गेलै कि नहिरा रुपया मौगी भेज रहल ने। हम्म। अच्छा हमरा घर पर पहुँचे दे मनसुखा, तकर बाद देखी मौगी के हम की इलाज करै छियै। ई कर्जा उठा उठा के खेनाइ ओकरा आदत हम छोड़ा दै छियै। आ एगो और की? जरलैया काकी हैन हैन के गारि दै छलो। जरलैया काकी? तेकरो से 10,000 रुपया लेने हो। जरलैयो काकी से 10,000 रुपया लेने? हाँ, उ तऽ बुढ़िया आबै छलै खजुआले। ई कहियो हरामजादी हमरा गर्दन में फांस लगे, गर्दन में फांस लगे। अच्छा तू शांत रह, शांत रह, देखियो ओकरा हम केना इलाज करै। अब बात बताओ कि पैसा केना नहीं। बुझक तऽ हम नहि जानै छलियै एते गरार होतै। हैं आ तब ई मौगिया पैसा लऽ लेलक हन, घर बैठल हमरा पैसा नहि दऽ रहल है। आँ इएह ने अथी एक एकटा जब नहि रुपैआ दैके जोड़ि कऽ औकात छलै राखै तऽ नहि ने अथी मांगतै। कतऽ छथिन? कथी पर बरैत छलह? बरबरात इएह जाइ छनि जे हिनकर पुतहु जे छनि से पुतहुके किया नया नौकरके भेज देलखिन हमरा लग, 3,000 रुपया लऽ कऽ जे गेलै से हमरा पैसा नहि देलखिन एखन तक, से किया? के के लेलका? हिनकरे पुतहु लेने छै। है पगला गेला हा? हम नहि पगला गेली। हमर पुतहु किया लेतै तोरा से रुपैआ? हमरा कोनो रुपैआ के दिक्कत अछि? आँय? ओ तऽ 5,000 रुपया के जोगाड़ करैके छौ, टेंशन कऽ ले लै छी तू, कतौसँ ने कतौसँ हम व्यवस्था कऽ देबू। हाँ पहिले कहलियौ तऽ हमर 5,000 व्यवस्था करू, हमर व्यवस्था करू। ठीक छै। हमर पैसा लाउ जल्दी से। तऽ यौ अहाँ जे एना एलियै हल्ला करै लए, करब नहि तऽ पचा केकरा लेने से? छी? हैं? पचा लेने छी अहाँके पैसा? हमरा ओ नहि मालूम यऽ, अहाँके घर वाला से मांगलहुँ नहि देलक हन, बुझलियै ने? घर वाला के हम कहि देलहुँ यऽ, हमरा जेना होतै ना अभी पैसा चाही, चाही तऽ चाही, बस बात खत्म। अभी कथी चोरी करऽ जाइए? से अहाँ कुछ करू, हमरा ओहिसँ मतलब नहीं है। नहि ये हमरा पैसा अखन चाही से कहि दै छी। कतऽ से दू? जखन जब तक पैसा नहीं तब तक यहाँ से हम घसकब नहीं। सुतल रहू एहिठाम, एहिठाम सुतल रहू, नहि जायब तऽ चोरी करे ला नहि जाइए। पैसा ले, पैसा रखने छी तऽ अहाँ पैसा लेबै। जे सोहर दे मन से पैसा ओ सोहर दे मन से देबै ने ये। तऽ कहाँ अहाँके कहै छी नहि देब? अहाँके वजह से हमर घर वाले हमरा बेइज्जती करैया, घर वाले से नुका के देलहुँ पैसा। तऽ हम अहाँके कहाँ कहै छी नहि देब? कहिया देबै? देव देव महादेव कहिया देब? एना कहूँ होइ छै दुनियामे? कर्जा लोक लै छै तऽ कर्जा सधैबो करै छै। आइ होय काल्हि होय, नहि होतै तऽ 2 महीनाके बाद हेतै, लेकिन अहाँके हम पैसा देब। ब्याज पर हमरा लेने छी, जरूरी फ्रीमे नहि। नहि लेने छी जेना चिचियाइ छी अहाँ। हमरा नहीं जरूर, हमरा नहीं, हमरा पैसा चाहिए, बात खत्म है। देखू, हमर घर वाले खबरदार बेइज्जती हमरा करे दुआरि है। पर चढ़ू। हम नहीं जाब, हम जेबे नहीं निकलू करब। हमरा अंगना में। नहीं, कोई निकल नहि जाइए। जेबै तखनी पुलिस के फोन करब आ चोरी में फंसा देब। पाइ लेबै कि लेनही चलि जेबै सेहो कहि। ए तऽ उ प्रूफ हम रखने छियै। हाँ, तऽ रखने साइन छियै तऽ- केलहा नहि रखने छियै जे, बुझलियै कि कोई बात नहि? नहि, साइन के हाँ। रखने छियै, लेकिन हमरा घर पर घुसि के जबरदस्ती जे हमरा दुआरि पर अहाँ अथी करै छियै तांडव करै छियै कहलक नहि देबै पैसा आय तऽ कहलक तऽ देब एना किया कहिया देब? आँय हम नहि उड़ जानै छी नहि जानै आ नहि देबै पैसा सोच लिअ पंचायती बैठाब अहाँ से अहाँ हँ, पर जाउ बैठाउ गो जाउ ने, इएह चारि इएह गोटा चाहै केसो छियै कऽ देबै जाउ ने इएह चाहै छियै इएह की चाहै छी अहाँके ई तऽ नहि कहलहुँ जे नहि देब पैसा एखन हमरा नहि छै पैसाके व्यवस्था हेतै हम अहाँके देब कहिया आँय? आब कहिया एखनी हम कहि दौं अहाँके हमरा नौकरी छै आँय हम उ नहि बुझै छी हमरा पैसा हम आइ के हम आइ भरि के मोहलत दै छी काल्हि के काल्हि हमरा पैसा नहि देबै तऽ सोचि लिअ हम कोई बात पंचायती नहि। बैठाब अहाँ हम। गोली मारि देब हँ तऽ देखब अहाँ ने घर लूटि कऽ चलि जायब वाह पोता रे कहै नहि छै पाइ खातिर हमरा बेच जेत मे तऽ हमरा ई घरमे टेंशन देने रहैए जेना जाइ छियै तेना लोग हमरा टोकैत रहैए रस्ता पेड़ा हँ कतऽ कहाँ जाइ छथिन एने घर जाइ छै घर जाइ छथिन हँ हम एगो बात हिनका कहै लए चाहै छलियनि लेकिन मिलबे नहि दुइटा करै कह ने चलि जेबै हमे छथिन। चलि जेथिन तऽ ओना बात सुनथिन तखन ने जेथिन कह ने कहलियनि कि जे हिनकर पुतोह जे 3000 रुपया लेलखिन से हमरा कहाँ देलखिन अभी तक हमर पुतोह हाँ तोरा से 3000 टका लेलका हाँ माने सुना तऽ गार्जियन छै हमे हमरा देती पैसा के हमरा पुतोह के दै छी पैसा हमरा आंगन में जे गेलै तऽ हमरा कहलकै कि जे हमरा 3000 रुपया दिया दीदी हम कहलियै के भेजलक हँ तोरा तऽ हमरा भेजलक हन के हमर ससुर आँय हमरा ई कोनो आर बात के भेलै? नहि कोइ पठेना छै पैसा लए तो ओकरा पैसा देलक तऽ जा ओकरा से तहसील करिह ई टाका सबसँ लए ले या कतऽ भेजै छै से ओकर पता हम लगा छै हमरा आरके पैसा नहि पठेना छै मांगै लए ओ कतऽ भेजत तऽ नैहरे भेजत होत अहाँके पैसा के कमी है बुढ़बा के लके हमर पैसा दोसर कोइ लैया अरे बा हम अपन पैसा तऽ लोग लग बनकी लगेने छियै तखन तऽ दोसर हाँ? लग किया हाथ पसारे ला जाइ है तऽ पैसा के कमी नहीं है तऽ नैहरे ने भेजत होत पैसा लऽ लऽ कऽ आब गो बाप हमरा घर के ई उजाड़ि देतै खबार हमर पैसा हम अबै छियनि कहबै ओकरे से लिह गार्जियन हम आ पैसा दै छ पुतोह के लिह पुतोह से जे घर यदि सुखी रहए ने हँ तऽ लक्ष्मी निवास करै छै आ घर नहि खुशी रहए ने गंडी काका के आ मन सुख रह हाँ हाँ की हाल छौ बौआ हम अहें लग जाइ छलहुँ हमर हाल तऽ ठीके यऽ या रुपैआ पैसाके जरूरी पड़ि गेलौ हाँ रुपैआ पैसाके हमरा जरूर नहि पड़ल छल अहाँके पुतोहके पड़ल छल हम देलहुँ 5000 रुपैआ अहाँके पुतोह हमरा पैसा नहि दे रहल हन बेटा लग गेल छली बेटा कहलक हमरा नहि मालूम जकरा देलियै तकरा से लेगन पुतोहुआ लग अखन गेल छलहुँ पुतोह हमरा झगड़ा कऽ के भगा देलक हन पैसा नहि देलक हन अहाँ दिअ पैसा के देतै हमर पैसा हमर पुतोह तोरासँ 5000 5000 रुपया हमरा से लेन यऽ हँ तऽ हमरा किया कहै छै हमरा केकरा कहियै मुखिया गार्जियन अहाँ छियै तऽ केकरा नहि कहबै तऽ गार्जियन छियै हम कहली ने गार्जियन छियै हँ। तऽ बौआ रे पाइ दिअ से पहिने गार्जियनसँ पूछलही हमरा कहलकै इमरजेंसी यऽ हम कहलियै ससुर बीमार है तऽ कहलकै नहि घरवला बीमार है तऽ नहि सास बीमार है तऽ नहि तऽ कतऽ पठेबै तऽ कहलकै हेलो नहि हमरासँ रुपैआ पैसा लोक मांगि कऽ लऽ जाइए आँय हम दुनिया भरिके लोकके पाइ देने छी आँय आ तोरा कहि देलकौ आ तो दऽ देलही आँय अब हमरा लग गिड़गिड़ा लगलै कोने लगलै कहलकै हम नैहरा भेजब हम कहलियै हो सकै कोइ इमरजेंसी भऽ गेल हेतै अब की देख की कहलकौ नैहरा भेजब बाप रे बाप अच्छा देख एकटा बड़का गलती तू कऽ गेला आँय कि दियऽसँ पहिने एक बेर हमरासँ पूछि लैते आँय तोरा सोचऽके चाही कि जे अपने लहङ्गाके काज करै छै रुपैआ पैसा लगबै छै तकरा इमरजेंसी भेलै तऽ हमरासँ किया एलै आँय अब हमरा की बुझा कि अब तोरा नहि कहने हमरा लगलै कि तोरा कहीं कहने हेतऽ हँ ताहि दुआरे हमरा लग एलै अच्छा हम भिखारी भऽ गेलहुँ कनिया के नुका के हम दिले 5000 अहाँ कनिया ते बेइज्जती कर रहे हम कहलकै आइ के आइ पैसा लऽ के आउ आ गेलहुँ हन तऽ हँ तऽ एकटा बात बुझि रख बौआ जे बिना पूछने कोनो काज करै छै ने ओ खत्ता खाइते छै बुझलही तऽ तो जे हमरा पुतोहेसँ सुनि लिहे बुझली ओ नहि दिए वाली छ तऽ नहि दिअ वाला छै तऽ हम दऽ दियौ हँ, तऽ के हम दऽ देतै? दियौ भगला की नहि के देतै हमर पैसा से हम बेटा किया- मना करे ऐ, है हम किया हम किया नहि गेलियौ हम किया नहि गेलियौ ऐ, देखा हम पंचायती बैठेबा सीधा सब पर ये पंचायती बैसबैया एगो बात और कह दै छियै जलवाही काकी के 10,000 ओकरो लेन है तोहर पुतौआ अच्छा जो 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 पंचायती बैसबिया हाँ। हाँ हाँ पंचायती तो सोच लिहऽ फिर। हाँ जो ना पंचायत में बेइज्जती हाँ, होता। जो ना पंचायती जा उठा के खेने है कहाँ गेलू ये कहाँ गेलहुँ बाहर निकलू के छियै हैं एनियो हमरा से तऽ पैसा हमरा हमरा तोरा से तऽ पैसा मांगबे करै छियै आ भरि गाँव में सबसे कर्जा उठा उठा के जे रखने छी से किया हैं? ई रास्ता चलै छै तऽ मनसुखा हमरा कहलक जे 5000 रुपया लेने है आ जरलाही काकी से तकरा से रुपया हम लेने छियै। की कहली रुपया उठा के की कहली? बाज बाज ने, बाज ने, बाज ने, बाज, की कहली रुपया उठा, बाज, उठा के बाज ने। सब रुपया उठा के माय के देलिए। बाप रे बाप, माय के आ ता पर हमर जे my बाप है से कुछो नहीं, हम सब कुछो नहीं छियै साला, हम सब बिक जाइए रोड पर चलैए, लेकिन एहि घर के लिए टेंशन, लेकिन नैहरा के लिए तोरा बड़ा टेंशन हो छौ। आँय नैहरा में की भेलो? खेला ढुकि गेलो, भाई बाप कमाइ नहीं छौ। हम अपना भाई के पढ़बै ला देलिए। देखिए देखिए भाई के पढ़बै ला देलिए। बाप रे बाप, गे घर कटौनी, घर कट मन तक एकरा मार के पढ़ा कऽ दियौ, मार के पढ़ा कऽ दियौ। निकल हमरा घर से, निकल, निकल घर कटौनी, निकल हमरा घर से, तू निकल जो हमरा घर से। ई रुपैया कर्जा उठा उठा के आ तब जे नैहरा के साथ है, नैहरा भेजैया पठबैया। ना कान कटि गेल, निकल ले। ना कान कटि गेल। आँय, चल निकल। गै सार के खा के ओ काटि नहि छल। आँय, आ से हमरा कहैया की कतौ? जे तोहर पुतहु रुपैआ लेने छ। आँय, की भेलै रे? की भेलै? की भेलै? सौंसे गाँव से रुपैआ उठे तऽ हमरा भुकबैत रह रुपैआ ले, आ पूरा गाँव से कर्जा उठेने है आ नैहरा पठेने है। तोरो कोई टाका राखलकौ? अरे मनसुखा। बाप हाँ? रे बाप रे बारे, अखने भेटल छल। जरलाही के से रुपैआ रखने, जरलाही काकी के। आ ओ जे छौ चुनमुनिया, हाँ। चुनमुनियो से कहाँ दे रुपैआ लऽ लेने छै। बाप रे। आय, हम दोसर के पाइ क्या लगबै गो से छी। बात सुनेबा? क्या गो से तू हमरा बात सुनेबा? क्या गो से गारि बात सुनेबा? रे मन तक रे रे, छोड़ि दे रे बौआ रे। मारबो सीधे कपार मंडल फाड़ि देबो सीधे हम। आय गे। फाड़िए देबो तोरा रे। हम। ए मंगला, की भेला? गौ बा, ई घर कट्टी भए गेलो, घर कट्टी भऽ गेलै घर कट्टी। बना देतौ। बर्बाद कऽ देलकै कलर हमरा बना घर। देतौ। अखनी हमरा भेटल छलै मुनचुनमी भुटबी, हाँ। बजर गिरही कहै छलै हमरा से 3000 टाका तोहर पुतहु लेलको, ला ने। बुझी, बुझी। आब की करबै हम? सौंसे गाम में सबके कहने फिरै छै जे घंटिया के पुतोह हमरा से 5000 लऽ लेलक, कोइ गए 3000 लऽ लक। की इज्जत प्रतिष्ठा रहलो रे बाबू? की इज्जत प्रतिष्ठा? नाक कान कटा देलकै। नैहरा सब साठे छै। दसनी काकी तोहर पुतोह घर कट्टी चलि एलो। नैहरा सब साठे छै। नैहरा? नैहरा रुपया उठा उठा। कथी लए रे? भाई बाप के दै छै, कमाइ नहि छै, कोरी फुटल छै भाई बाप के, लकड़ा अरे, मारै छै। तोरा भाय के नैहरा में खल्ला ढुके झोली उड़ गेलो, बुआ जर खसि पड़लो, आ कहली देखै नहि देखै कहियो। देखै घुन्नी घुघर मुन्नी, घुन्नी घुघर मुन्नी। तोरे तोरे सोरे तो रहै है, पिलुआ जेना तर तर कटनी करे तेना करे घुन्नी। एकदम जकरा देखै लेल चाहै छै से हमरा उल्हन देखले उहे ने कहै छी। तो जाते एते पाइ, हाँ, हमर बेटा दैते छ, आँय, चोरा अलग लै छहक, आ तकरा बाद जे छै सौंसे गामसँ जे तू लेने छहक, की करै छहक रुपैआ? कहलियै तऽ नैहरा पठबै, रुक। कथी लए पठबै छहक? हाँ, की एना भऽ नहि गेला? ठीक है। बाप बीमार छ, गौ बाबू माय बीमार छ। गौ, गौ, कतना लाख टका ई पठा देलको गौ नैहरा के। नहि। हमरा भाई के नौकरी वाला एडमिशन तऽ भे नौकरी करतो तोरे तऽ ने से जे नौकरी वाला बात छल ले पकड़। तऽ हमरा सब लग कहिता ने। पकड़ मोटा छोटा ले चल जो नैहरे में रहिया जो। नहीं। ओते से कर्जा के भाई बाप के सधेतो जते रुपया, हम एगो रुपया नहीं सधेबो जते के रुपया लेन छी। रे बौआ। तऽ सधेतौ की? हाँ। तोहर बाप बाप। सधेतौ? ये। सबके टाका कतऽ सधेबै ऐ, ओते? ई आंगुर कटबै, हाँ, तऽ अपने दर्द हेतै, ई आंगुर कटबै तऽ अपने दर्द हेतै, ई आंगुर कटबै तऽ अपने दर्द। भाई के मतलब कि रुपया हम भरबै जे कर्जा उठेने है? की करबिही तू बौआ? भरबा, हम नहीं भरबै। आब रे। एको रुपया कमा के मौगी के नहीं देबै। इज्जत प्रतिष्ठा चलि जेतौ बाबू रे, इज्जत प्रतिष्ठा प्रतिष्ठा चलि गेल कि आब कथी चलि जेतै? सब थू थू करे, सब अथी करे। सबके बजा कऽ आ टाइम लऽ लै छियै, जेना हाँ, जेना। तऽ टाइम लऽ के तू भरा, हम एको रुपया नहीं देबै। चल जे करे के से तू कर। की करै छ नहि, कन्या? नहि, एकटा की बात करै कहत छ? तऽ लोग ससुरा में आबै छै अपन घर लगबै छै, हाँ? आ तू लोग नैहरा से लाबै छै, तू ससुरे से दै छी उठा उठा ऋण कर्जा नहि, माय नहि, बापके। आ कोनो जरूरिए पड़ि गेलै अगर तऽ हमरा आरके कहितै। कहितै कि हँ, माँ, माँ हमरा पैसाके जरूरी अइ बाबूजी, एना एना बात छै। अरे हमर भाय पढ़ै लए जायत, नौकरी होइवला छै तऽ दैतियौ। हमरा कुटमैती जे जुड़ि जाइ छै। नहि, हमरा बुझल एलै ताहि दुआरे हम सब रुपैआ लऽ लऽ लोगो केहन बेवकूफ रहै, एकरा देलकै। आइ के बाद एहन गलती नहि करब। देखऽ कनिया, घर ओना नहि चलै छै। हँ, घर चलबऽके लेल बड्ड धैर्य राखऽ पड़ै छै, बुद्धि रहऽके चाही। लोग आ आबै छै सम्बन्ध- ससुरामे तऽ अपन घर लगबै छै। नहि, चल नहि, घर। नहि किछु कहब। चल घर। नहि किछु जो। कहब। घर लगबै छै, ई हमरा घरके उजाड़बे करै छै। ई तऽ भाग भेलै, चेक भए गेलै। जा, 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 चेक भए गेल, कलर भए गेल, रोड पर चलि जैतह।